माय। की भेलो? देखी, कहै छी ने, जेने ई आदमी छै कचरा, तेने घर दुआर कचरा बना कऽ रखने छै। अरे, एकर नामेटा छै सुन्दर। अरे, कोनो एंगल से सुन्दर लागै छै। एकरा से नीक तऽ गाम के चमरबा लागै छै। देखी ने, वेशभूषा देखी ने। देखी तऽ। दाढ़ी बनेने छी, ताबीज पहिरने छी। लगै छै कहियो पानि से नहि भेंट होइ छै। कपड़ा लत्ता के दशा देखी। मनुख नाम के चीज छै, तेहने घर दुआर के बना के रखने रहे। केना एकर नाम सुन्दर रखे? अरे, तूहो दुनू भाई तऽ छी राम आ फर्स्ट लक्ष्मण। क्लास के हीरो नहीं। हीरो जे हीरो, अगर केस देखी ने मैं, केहन छै केस। छिछे न छी, किया ने गेलियै, कोन विधाता एकरा जन्मो दे। रौ, हमर ताक न, एगो बात तोरा हम कहि दै छियौ, कान खोलि कऽ सुनिये ध्यानसँ। तू घरसँ बाहर नहि निकलियह, बुझि गेलही? हमर ताक ने, तखन झाड़ू मारिह। रौ रे, तोरे कहै छौ, नहि सुनाइ दै छौ? तू घरसँ बाहर नहि निकलियह। किया तऽ तू जे तोहर एक्शन जे चलै छौ ने, जाहि हिसाबसँ तू रहै छी आ जाहि हिसाबसँ वेशभूषा बनेने छी ने, लोक हमरा पूछैए जे के छियौ, तोहरा घरमे रहै छौ ओहि घरमे। सुन न, सुने हमर बात, तऽ कहै छियै जे हम नौकर छियै। एक बात कहि दै छियौ, कतहु पनबट्टी पर जे हमरा खड़ा देखबिही, ओतऽ जाकऽ भैया हो, भैया हो, एगो पान खुआ दे, ई जे आदत छौ से आदत सम्हारि कऽ रखिहँ, बुझि गेलही ने? कतहु रास्ता पेरा जे टोकि दै छी से हमरा नहि टोकबिही, आ टोकबो करबही तऽ मालिक कहि कऽ टोकबिही, से याद रखिहँ गपके, बुझि गेलही ने? ध्यानसँ। एहिमे घुसै छौ कि नहि? जे बात कहै छौ तऽ घुसायल कर। नहि, एगो बात कहियौ एकरा। की? आइ मने हमर दोस्त हमरा संगे आयल रहे, बुझलही? अच्छा। आ ओहि दोस्त के सामने हमरा बेइज्जती करे के चक्कर में रहे लागल। की आ कहै? ये ने वेशभूषा में रहे, उ हमर दोस्त हाई फाई में रहे, टाई वाई सब जगह ने एकदम जूता आर जगह ने। की हमरा जतऽ ततऽ हमरा भैया भैया ई कहैत रहै छौ, से कहि अरे, दही। ई छै लोभी। ई लोभ से तोरा कहै छौ भैया। ऊ ने तोरा से जेठ छौ, तू ने ओकर भैया अगे छी। माय, ई हमरा से छोट छै। हम एकरा कहि दै छियै, भैया भैया, एगो पान खिया दऽ। उल्टे वएह हमरा रोग कहैत रहै छै। तऽ कोनो कहतौ हम नहि। गलत करियै? ऊ तोरा से छोट छौ, तू जेठ छी, तू ओकरा भैया किया कहि दै छी? तऽ गलत कहै छियै? तऽ गलत कहै नहि छी? ठीक छै। यो भी माथो कुत्ता छौ खराब चाटैत रहै रौ। छै एकर। छिछा तऽ खराबे छौ, माथो तोहर खराब छौ। छेबे करै छौ खराब। लोभ से भैया भैया करै लए जाइ छै, लाज नहि होइ छौ? हमरा बेटाके भैया कहै लए जाइ छी से? आँय? एगो बात कहै छियौ, एकरा गाँवमे नहि राख, बुझलही? की करबै ओकरा? एकरा भदोही पंजाब भेज भेज दही, जते ओतऽ मने भदोही पंजाबमे धान गहूम काटतै गऽ। किया, ओ छै गाँवमे तऽ तोरा अरे की होइ छौ? बेइज्जती करवा दै छै जतऽ ततऽ हमरा ई। अरे, ओ पागल नहि तऽ तू की करे, एकरा दिल्ली बम्बई भेज दै लए? तऽ की करतौ गाँवमे रहि कऽ? जतऽ ततऽ बेइज्जतिये करबैत रहै छौ ई। बुद्धि नहि छौ? आँय, ओकरा जे दिल्ली बम्बई भेज देबै, ओ रुपैआ कमाए लागतै, ओ बुधियार भए जेतै। ओ तोरा गाँवमे छौ तेँ तोरा माथामे केश तेलमे चुऐ छौ आ हरियर मुँह छौ, स्माइल दै छौ। किया? मालिक बनल छी ओकरे बदौलत। ओ नौकर जकाँ खटै छौ, ताहिपर तू मालिक छी। ओकरा जे बाहर भेज देबही, ओकरो 4 गो लोकिया दिमाग खोलऽ लगतै, बुझलिही? जखन दिमाग खोलतै ने, तखन तोरा ओ मालिक नहि बुझतौ। तोरा भैया जे कहै छौ, तोरा रौ कहि कऽ बजेतौ। तेँ ओकरा गाँवेमे रख आ लाति तरमे दाबि कऽ रख, बुझलिही? हमहूँ जे 2 टा बात कहै छियै, 2 टा कथा कहै छियै, तऽ केना सहि लै छै? बुद्धि नहि छै तेँ। जे खाय लए दै छियै से खाए कऽ रहै छै, ककरोसँ भेँट नहि करऽ दै छियै। हमर भाग कपार कते तेज छै रौ। विधाता हमरा सौतीन देलकै से मरि गेलै आ राज संसार हमरा लए छोड़ि गेलै। दोसर ई सौतीन एगो बच्चा नौकर हमरा जन्मा कऽ देने गेलै रहौ। हमर कपार तते तेज छै आ तोहर कपार कते तेज छौ जे सौतेला भए छौ तऽ बिना बुधिवला छौ जे समना तोरा पैर तरमे दाबल रहतौ। मालिक बनल रहमे सब दिना, ओकरा दाबि कऽ रखमे तऽ। इहो बात तू ठीके कहै छी। हमरा तऽ होइ छौ ई जकरा भेज देबै, बेइज्जती करै छौ। नहि नहि नहि, अखन तोहर उमर कम छौ, हमर उमर बढ़ि गेलै। हम देखने छियै नजरसँ। हमर बाप नैहरमे एगो कुत्ता पोसने रहै। ओकरा 2 गो बिस्कुट जे दए दै ने, तऽ एतऽसँ ओतऽ जाय लागै तऽ कुत्ता पाछू पाछू जाय बाबूके, आ बाबू लग जाके बाबू कहै, कुत्ता तुरंत दौड़ कऽ चलि आबै बाबू लग आ नांगे डोलबऽ लगै जे मालिक की कहै छै। तहिना ई छौ। एकरा जे एगो पान दए देबही ने, तब जे कहबी जे फलाँके ई चीज लागऽ, तऽ दौड़ कऽ आनि देतौ। कनि लोभे पर करतौ। बुद्धि नहि ने छै, नहि तऽ कतहु हिस्सा बाँट। बुद्धि हेतै तऽ हिस्सा बाँटि लेतौ, आ नहि छै बुद्धि तऽ कनिए लोभ देबही ने तऽ नौकर बनि कऽ रहतौ। ठीक कहली माय, एकरा हम भैयारीके कहियो नहि मानबै, बुझलही? अच्छा। एकरा भैयारी हम कहियो नहि मानबै, आ ओकरा ओ चीज मानबै जे संसारमे केओ नहि मानने रहै। की एकरा हम मानबै? कुत्ता बना कऽ राखबै आ दुआर पर खुटेस कऽ राखबै, कड़ी जगह कऽ जगा कऽ, बुझि गेलही? आ जहिना मने कुत्ताके जे खुबै छै जे आ कुत्ता जी हजूरीमे जा रहै छै, तहिना एकरा हम जी हजूरी करबैत रहबै जीवन भरि। आब तोहर बुद्धि खुगलो, बुझि गेलही? तें कहियो ई माथा पर नहि आने जे एकरा घरसँ बाहर कतहु नहि जाय नहि दिअ। अगर कहबो करतै तऽ जा नहि देबै। नहि, एकरा घेर कऽ राख। ओ खेतमे जनेर छै से काटि काटि के आनतै आ बड़द के खाइ जे देतै। ठीके कहै छी। ओ हमरा बुते हेतौ, घुमतै के आब तखन हम हमर हिस्सा। आब हम बुझलियै तोहर बुद्धि खुललो। हम अंगना जाइ छियौ। की छै अंगनामे? भूख लागि गेलौ, हम जाइ छियौ खाइ लए। जो। जाइ छियौ। रौ रौ सुन्दर बा, की करै छी? सुन ने। यहाँ कल चलबै छियै। रौ सब ने, तू कल के की करै छै? कल खराब होइ छै। रौ रौ, एहि कलमे किल्ली की भेलै जे तू पेचकस देने छियै ओहिमे कऽ? अरे हँ? ई किल्ली की कहलियै पेचकस ओहिमे देने छी? किल्लियो बेच के खा गेली की? आइ रौ, ई किलियो बेच के खा गेली की? नहि गे माय, खुलल रहे, कोई धिया पुता निकालि के बेच लेने हेतै, तऽ हम हैया किल्ली लगा देलियै। अरे कथी लए झूठ बाजै छी? आँय, कहीं ने पेटमे अगराही लागल छल तऽ ओहो बेच के खा गेलियै। दोसरके आब जस दै छै, दोसरके नाम लगबै छी। अरे बाहर छली तऽ सबटा फड़ले छौ, हाथ पैर धोइ लेली? माय, बड़ जोर भूख लगल छौ। बड़ जोर भूख लागल छौ? अरे ई कोन भूखक बेर छौ तोरा रौ? अगराही लगले रहै छौ हरदम। आँय जन पिट्टा नहि तन। ना, ई सब छोड़ ना। की? भूख लगल छौ बड़ जोर, खाय लए आनने छी कि जइयो घर पर? रौ खाय लए आनने छी। आँय अगराही लागल रहै छौ रे। एगो बात सुन, तू जे ई दिनमे 2 बेर 3 बेर खाइ छी आ रातिके खाइ छी, तोरा खाइ छी चर्बी मोट भए गेलौ। एकटा बात कर, काल्हिसँ तू दिनके खइहेँ, रातिके नहि खो। रातिके तू खाइ छी, दिन खाइ छी तेँ तोरा औंघी लगै छौ आ रातिके तोरा पछुआ जाइ छौ। दिनके खइहेँ, रातिके नहि खइहेँ, तोहर चर्बी चाहे पेट जे छौ सेहो कम हेतौ आ काज करैमे तोरा नीक लागतौ। आइ मैं दए दे खाय लए, भूख लगल छै बड़ जोर, काल्हिसँ नहि खेबै। यानी आइ दए दियौ, काल्हिसँ नहि खेबही? हँ। अरे भूख ओ बड़ कहावत नहीं सुनने छी, जो कल करे से आज करे, आज करे से अब, आ क्षण में पड़ले होता है बोहरी करोगे कब। अरे काल्हि किया छोड़बही? आइए राति से खेनाइ बंद कए दही ना। मैं भूखसँ नींद नहि एतै, मच्छर से काटै छै। यानी तोरा भूखसँ नींद नहि तऽ तोरा मच्छर काटै छौ? हँ। रे मच्छरदानियो नहि देने छी मैं। अच्छा। ताहि दुआरे से मच्छर काटै। तोरा मच्छर काटै छौ। जकरा मच्छर काटतै रे, कहलकै नहायल दे आ खायल देह संगेमे रहै छै। नहेला केश आ खेलहा पेट संगेमे रहै छै। जकरा मच्छर काटतै तकर ई देह रहतै पुष्टगर। रहो, हमरो तऽ देहे छै, खटर खटर देख देख खटरनी बनल छियै। मच्छर काटै छौ, खून बना कऽ देह के चर्बी मोट कए लेखिन, कहै छै मच्छर काट। जरा मच्छर काटै खून बनै छै। मैं गे दिनको छौ, एको गो रोटी दए दे ने, खा लेबै, भूख बड़ जोर लगल छै। अच्छा कहै छियौ ने राति कऽ नहि खो। माय। की भेलौ? खाइ खाइ भूकैत रहै छै हर वक्त। हरदम खेनाइए मांगैत रहै छै। दै छी पेट बढ़ै जा रहै छै। हम कहले कि जे राति कऽ नहि खो, पेट ठीक भए जेतौ, कम एकरा हेतौ। खाइ मना कए दे, बुझै? राति कऽ व्रत के जे दै छी मार गुड़ा। हँ। व्रतोके मंगनीमे सर्दी भए जेतै, कतरनी चाउरके मार रहै छै मार। हँ। ओहो सर्दी व्रत के भए जाइत रहै छै। अच्छा। वएह मार आ नमक दिहे एकरा जे मने ई कम हेतै पेट, हाइट जे बढ़ै जा रहल छै पेट के से। यानी एकरा मार देबै? हँ, तऽ आओर की आ करबी? भातो बंद कए दियै? भात देबै ने जे मार आओर अथी देबी। निमक। नमक, हँ, बस एक गोटा पानि आगू सुनि लेली ना? ओहिसँ आगे किछु नहि एकरा दैके छै। काल्हिसँ दिनमे भात नहि मांगबही, निमक आ मार देबो, पी लिहँ आ बस चलि जइहँ। कतऽ जेतै? जनेर काटि कऽ आनतै भिनसरे जाइ सुनि छियौ। लेली ना? जो सुत कऽ खै, भिनसर मार पी लिहँ, चलि जइहँ खेत।